अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। होलीके बारेमे बतबै छी। होलीके तऽ सिस्टम अइ बेर बड्ड लगैए गड़बड़, बुझलियै? ओना होली अहाँके अइ 25 तारीखके कते लोक मनेतै आओर कते लोक 26 तारीखके मनेतै, कते लोक सोमके मनेतै आओर कते लोक मङ्गलके मनेतै। ओना पूर्णिमा अहाँके 25 तारीखके देखबै छै जे 25 तारीखके पूर्णिमा छै, तऽ प्रात भेने होली होइ छै ने। तऽ शहर बजारमे अहाँके बुझू 25 तारीखके होली मना लेतै, होलिका दहन रविके कऽ लेतै। लेकिन अपना सबके देहातमे जे छै से अहाँके अन्तगिरी परिक्रमा घूमै छै। माता जानकीके गृहके पहिले परिक्रमा होइ छै, तकर बाद अहाँके प्रात भेने ओहि दिन होलिका दहन होइ छै, सम्मत जब फुकाइ छै आओर प्रात भेने होली होइ छै। तऽ अन्तगिरी परिक्रमा अहाँके घुमतै सोमके, तऽ मङ्गलके होली हेतै 26 तारीखके। आ शहर बजारमे देखबै सोमेके लोक मना लेतै। दू दिनके होली छै। सब पाबनि तऽ लोक दू दिना करबे करै छै, लेकिन होली जे एहिबेर अइ से दू दिनके बुझाइए, 25के आ 26के, 25 तारीख आ 26 तारीख मार्च, सोम मङ्गल। तऽ देखबै जे माछ मासु खायवला रहतै से सोमेके मना लेतै, आ जे नहि खायवला छै से मङ्गलके मनेतै, अहुना कऽ कऽ हेतै। लेकिन होलिका दहनके जे बात करबै तऽ होलिका दहनके रातिमे देने छै, बहुत रातिमे, 9-10 बजेके बाद देने छै। तऽ ओहुना रातिमे ने होली होलिका दहन होइ छै। तऽ बेसी लोक देखब सोमके मनायत, कनि मनि लोक जे रहत से मङ्गलके मनायत। तऽ अपने सबके होलीके दऽ देलहुँ हँ 25 26 होली, आब जाहि दिन मनाउ। आ होलिका दहनके तऽ ओना देने छी 25 तारीखके, आ ओना जे पतरामे देखबै तऽ पहिलहु अथीके रविके छै देने, 24के। तऽ ताहि दुआरे अहाँके 25 26के होलिये दू दिना सब करी। अहाँके सबके हम बता देलहुँ हँ एहि वीडियोमे इएह अइ। नीक लागत तऽ चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।